जहाँ एक रत्ती रौदा करै छी भगवानो के की भए जाइ छै थाहे ने बेटी किया। एक तऽ मकई में तते पानि लगलै भीज गेलै। ई पुरवा केन गेलियै दाँती लगल छै एकरा। पुरवा भऽ जे खाली पानिए टा आबै छै। मकइयोमे जे पोर साल जे 10 मना कट्ठा भेलै, एहि बेर 5 मनामे धान से नहि भए गेलै। मने ये छोड़ि दिए फेरो केतारिए लगबी। चीनी मिल वाला पैसा अगर समय पर दैत रहतियै तऽ हम ई करतियै। केहन केतारीमे केतारी करै छलियै, अपने से ट्रैक्टर वाला मिल वाला लए जाइ छलै। आब एकर पैकार आनऽ पड़तै, तकर बाद जे छै से तोलबऽ पड़तै। रामलाल रो, रो रामलाल, कतऽ छी रो? घरमे छै कि नहि छै? रामलाल रो, रामलाल। के छी रे? हाँ, कथी करै छ? ये कृष्णा रे। हाँ। ओ या या अंगने कृष्णा रे। हाँ। या अंगने या। कथी करै छ? देखै छी ना। मकई सुखाबै छै, पढ़ ले के की काम रह करल? चलो ने दुआर में, दुआर में खोदलियो ने बैठल। अपना तऽ भरि दिन में कोनो काम करे नहीं छियै, लोगो काम कर जे तकरो पहिले नहि करे। देखा ने देह सिल सिल कर रहल छै। सिल सिल करे जे मौगी कमाई खा के मुनसा ढेंग सन होसे भाग। तोरे ढोक पढ़ ले के की काम है, मौके सुखावे के रहे। क्या? हाँ, कह तऽ कथी कहै छी? खेती पाती से गुंजाइश जेतै उतना पढ़ ले के की काम? चल पंजाब जा रहल छै, अरुण जा रहल छै, राम जा रहल छै, ओने बुधना आयल छै, सब कुछ ट्रेन के टिकट फिक्स कर लेलियै, 2 दिन पिछाड़ी जा रहल छियै, 30,000 तलब सैलरी दए रहल छै, की हेतै ओ मकई खेती से? तोरा तऽ हरदम की की मन में फुरैत रहै छै, थाहे ने हमरा बेटी यार। 30,000 टका देता? आरू 30,000 दै छै। हम एक बेर कनिया से पूछबो तबे हम जेबो। सब दिन कनिए कनिए करै छै, कनिए तोरा कमा खियाबै छै कि कहै छै हमरा कनिया कमा खुआबै छै, या कनिया के पूछै लए जेतै? तऽ घर के गार्जियन छै तऽ नहि पूछबे ओकरा रे। कमा कमा कनिए के दै छै राखै लए? हाँ, घर के तोरे गार्जियन दे भए गेलै। दियौ। ए जुलूम जुलूम बात करैत रहै छी पार्टनर तू यार, हमरा तब रिस चल ने ओतै रमेबो जमेबो करबै की सब दिना घर में ढुकल रहब? तू अखनी जो बुझली? हाँ। आ मेघ लगल छै, पानि हेतै, हमरा मकई के जे छै से हमरा राखऽ दे, आ तकर बाद साँझ में बात करबै। हेतै। बुझली? हाँ। 30,000 लेकिन देतो ना? भारू 30,000 ने। बाप रे, के ही ना खेल दोस्त रे, के कहल रे? आयल रहे एगो ठेकेदार आयल रहे ने कहला। ले हम साँझ खिना बात करै छियो। हाँ, हेतै। हाँ, मेघ लगल छै तऽ मकई के हमरा पानि भीज जेतो। हेतै। बाप के देखै छी बेग तान के पढ़े लिखे जाइ छी तऽ हमरो करेजा फटत रहैया। मन होइया कि पिलसिम में सिलेट से लिखती कते सुंदर रहती। आ हमर एगो बमरा छी, हमर घर वाला हमर बाते न बुझत रह से अहिटा भनसे नहीं करिए, खाली अंगना बाहर दसिया दसिए पलंग में सुत रह, कुछो करबे न करबै, अपने मने हमरा पढ़े ला पठा दे। ए, खाना भेलो खाना? बमना एनिया ना। की? खाना भनसा नहीं करबे। की करली? अंगना घर बाहर रसिए। ये त दिन उग गेलै, 3 बार के तोरा तो अंगने बढ़ा रही थी। ए दिन के त उगे के काजे सी, खाली की सबके देखै छियै पेंसिल में सिलेट से लिखै छी कते सुंदर लागै छै, आ बैग टांग के जाइ छै नौकरी करे ला। हमरो पढ़े के मन होइ छै बमरा के। हट, बुढ़ारी में पढ़तै लोग। ए पढ़े के कोनो उम्र ना होसी बुझली, हम पढ़बो, हम एम ए ओ में सब में पास हो जबै, तू खाली नाम लिखा दी, हम एम ए ओ में सब में पास हो जबो। पढ़ाई तड़े के चक्कर में नहीं फंस, बिगड़ जबी। ए पढ़े वाला लोग बिगड़े से हाँ, बिगड़े से। हाकिम बनसी हाकिम। हाँ हम नौकरू करबो आ तू बैस के खाई, हम कमाबो तू बैस के खाई। हमरा तो नहीं लागे छौ तू ई उम्र में पढ़ के तू जे कुछो करे सकबी, हमरा नहीं विश्वास है छौ। हाँ, भात पका रही छी त बड़ा बढ़िया कर ओहे- सकसी, ओहे लेकिन पढ़ न सकसी। तोरा लिए वहे काम ठीक छौ, भात भरता कर, चूल्हा चौका कर, बकरी पर देख बस। ये त खाइए बाप के हुरिया, जब तक पढ़बौ न तब तक चूल्हा चौका कुछ होए वाला नहीं सु हमरा से, बुझली? तो नहीं मारबी, पढ़बे करबी। हाँ पढ़बे ना। अच्छा ठीक। हम पढ़ा लिखा रहबै, हाँ। हमरा पेट में जब बच्चा होते हैं हाँ। तो उहो पढ़ते लिखते, ओकरो पढ़ाबै लिखाबै। आँय तू खतिया में जे पढ़ल रहबी बुढ़ारू में तो तोरो ए बी सी डी में सिखा देबो की कितना सुंदर लगती के दादा के दादा। आ हम पढ़े पढ़े के मन करत सुते की की करियो। अच्छा बुझलियो, बड़ तोरा देखे जो बहुत दिन के बाद ई दिमाग में बढ़िया बात फुटलो ये। फुरले ना? दिमाग के कतऽ दए गेली रहते दिन? ई पढ़ाई के लेल हम हमेशा टेंशन में रहसी कि पढ़बै कि नहीं पढ़बै, टेंशने होत रहसे खाली। तोरा बोलबा के चाही ना हमरा, हमरा पढ़े के मन है। हमरा हमरा स्कूल में नाम लिखा देना। स्कूल में नहीं, गांव में एगो मास्टर है। मास्टर? हाँ, पढ़ल लिखल है, बुद्धिमानो है, बढ़िया से पढ़बे है उ। रामलाल जी है ना, रामलाल सर। हम की जाने के लिए कौन सर है? ऐ, ओता नहीं छै चौक में घर। तो हम ना जाना सी, जानती तो हम पैदले चल के रहती होगा घरे। वही दिन जब तो साइकिल से पिछड़ के जे गिर पड़ली, वह पुवरिया बगल घर नहीं छै। कुत्ता खाने तो नहीं रहता। हाँ, वही जगह, वही के जगह। दादा के दादा। चल ना तो। हाँ, तो चल। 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 अब तो तो भात ओते पका पढ़ा देबो। लिखा दी। चल। केम्हर रे जासी? यही दादा रास्ता छै मास्टर साहब के घर के चल। दादा के दादा, ये हम छोड़ ना, सुन, हम कहलिए कि मास्टर लग रे जा रहा, आ ई बकरी के स्कूल में लिए भी हमरा तोरा की? बकरिए खाली ना खा दे, चल रास्ता यही हमरा दे। रे, रे हमरा कितना सुंदर लागे सी के दादा के दादा। आगे देखी रे कितना सुंदर लागे सी, हमरा मौसी जका लागे सी। चल चल, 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 वो तो मास्टर साहब से कतो चल जेते, चल। आ ई हमरा दीदी जका लागे सी, दीदी के गोर लागे सी गे। के दीदी गोर लागे सी? अपना घर के बकरी मौसी ना हो, एकरा दीदी ना हो। दूसरा घर के बकरी मौसी या दीदी बने हो, चल, चल। अपना के यहाँ के बकरी के थू थू न राशि के बरमा। चल, चल, चल। अरे रे जासी। चल, यही बता रास्ता है। के का दुन के अंगना में धूप करे के? हाँ, चल, चल ना, तू, तू। कतौ तू कुछो बोले लागे छी, चल ना। काका गो गोर लगा सियो गे पैरे में। हमरा चिन्हा सी। काका जाय हो का, काका के छोड़ ना। चिन्हा सी हमरा। देखै छी, ये छै रामलाल सर के घर। दुआर ये छै, देखै छी, हेतौ, हेतौ, तो सर तो कुट्टी लगवे हूं। सर नमस्कार। ओ नमस्कार, नमस्कार। चल ना वहां में, वहां में चली ना। बेसी तू बाजै छी, लबर लबर देख कर, सर, सर छै। अच्छा। सर छै, चुपचाप रे मारतौ। ठीक है, हम सर ओए, से यौ। कहै छी, हमर बर छै। ध्रुव जी की हाल खबर? ठीक छै सर। मरी कोन पगल भी कतऽ से उठा के आनलिए? कथी कहै छी? पगल भी दै छै आप सर। पढ़ा लिखा नहीं सी आय, आप पढ़बे लिखबै। कौन सी? तोरा कहै छी, चुप तू अपने बाबू के बताबी ना, हम पढ़े रहियो। ओए। चुप रह, सर से बात करै छियै ने, तू लबर लबर किया करै छी? ठीके छी रे। सर के छी? हम एकर बाऊ छी। ई हमर घर वाली भेल ई सर, हमर घर वाली। बरमा छी, हम एकर बरमिस छी। चुप रह, मारबू। तब कहै छै ने जे नसीब में लिखल है छै बियाह, कहू तऽ सर एहन हट्ठा कट्ठा एहन जे छै से धनिक मनिक लोग आई कतऽ से उठा के ले आनली? की करबै सर, किस्मत में जे घरे आयल से तऽ एकरे एलियै। लाने चला घरे पड़तै। से एलियै। तऽ हम अहाँके की कहै छी, बाहर छै ले। मुँह ने बंद करा है, मुँह मारबो। ठीके छै ले। अच्छा आओ सर बैठू। आ जेतै। पढ़े एली कि बैसे एली? चुप, चुप, आबो, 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 आबो। ठीके छै। अच्छा कहू तऽ। सर एगो काम लए के एलियै। आ कहू ने कोन काम? हमर कनिया जे छै ने, हाँ। कहलकै हम, ऐ। और तोरी। हमर कनिया कहलकै जे पढ़बै। पढ़बै? हाँ। अये देखियौ गाम घर में हम ट्यूशन पढ़बै छी ध्रुव जी। टका पैसा नहीं दै छै, 1 महीना के देलक, 2 महीना के लटका देलक। तऽ हम सोचलियै आब खेती पथारी मकई उपजाबऽ, माल जाल दुनियादारी, बुझलियै ने। हमर एकटा पार्टनर छै कृष्णा। तऽ उ पथरिया टोल के? हाँ, उ कहलकै कि चल पंजाब 30,000 टका देतू। अच्छा। तऽ सब चीज छोड़ि कऽ जे छै से हम सर पंजाब जा रहल छी, हम पढ़बै वाला काम छोड़ि देलियै। तऽ जो ने। हे, फेर तू लबर लबर कहै छी, तू चुपचाप रहता। ओ पंजाब जा से तऽ जा दी। हाँ। सर सुनू ने। हाँ, कहू ने। 30,000 टका के छोड़ू, बुझलियै ने सर। ओ कृष्णा तृष्णा ओ छोड़ू, लुच्चा आवारा के साथ में की हूँ सर, एकटा बुद्धिजीवी मास्टर आदमी भए कऽ लुच्चा आवारा के साथ में दिल्ली पंजाब जाइ छै। नहि छै तऽ छोड़ा मूर्खे छै ओहो। देखै मे बना यऽ ने, ओकर विषय मे था यऽ अहाँके, छोड़ू बात। ओ 30,000 टका ने बेच तेच नहि लै पंजाब मे जाकऽ हम। कोइ भरोसा नहि, बुझलियै ने, ओकर कोइ भरोसा नहि। अहाँके 30,000 बराबर के पैसा ने हम एतै दऽ देब घरेमे। हाँ, हमर कन्या पढ़े के मन करलकै सर, तऽ आब एकरा पढ़ेबै, पढ़ेबै जे खर्चा लागे। हाँ, पेंसिल में सिलेट से लिखबै। और लिखले पर गप करा ने दे तऽ पेंसिल में सिलेट लगा लिखे, चुप न तू। अच्छा। पढ़े के मन करलकै सर, एक तो उमर देखै छी केना छै, ललटेली बिलटेली छै, कहलकै पढ़बै। नहि, नमहर छै ने, नमहर लोग कनि जे छै से जल्दी धरे छै पढ़ाइ। वही खातिर तऽ सर हम भर पजा के धा लेबै पढ़ाई की, कते सुंदर रखते ये दादा के दादा। बोरा में, बोरा में डालिए, बोरा में भर पजा बोरा रे देबै की? जे खर्चा हेतै सर हम खर्चा करबै, जमीनो जगह बेचा पड़तै सर, हम पूरा बेच देबै। तते तलिक पर चलि गेल छै। पढ़ेबै एकरा एक फेरा सुबह पढ़बा पड़त हेतै, अहाँ अहाँ अथी शामके हमरा दऽ आबऽ पड़त, शामके कनि भनसा भात करऽ पड़ै छै ने। तऽ हेतै सर, चलू हम पंजाब कैंसिल कए देबै, कहि देबै कृष्णा के हम नहि जेबो। हाँ। कनिया के जाओ सर, काल्हि से पठा देबै। ठीक छै। ना ना, हम अभी में पढ़बै, अभी में पढ़बै। है तऽ अखनी कोनो टाइम छै मैडम? नहि छै, देखी क्या बाजै छै, अभी 2 बाजै छै, दिन के पढ़ाइ छै, ई सब छै, ई सब बढ़िआँ से कल धोइ झकारि के बढ़िआँ से सुबह तब आबियै। चल। हाँ, हमे तऽ बरामदे बरामदे मेकअप कऽ के आयल छी, क्रीम पाउडर एसनो में। ओए, तखनी हमरा जे छै से मेघ लागि गेल छै, मकई सुखबै छै मैडम, हमर कनिया हटिया गेल छै, आइ नहि छै छुट्टी, काल्हि भोरे से यार 9 बजे से। पढ़े के कोनो तऽ दिन छै, समय छै, टाइम छै, चल चल। ई मास्टर में इंटरव्यू ना देलकै। चल ना। काल्हि, काल्हि। काल्हि लेतो इंटरव्यू, काल्हि। काल्हि? हाँ। हाँ। ठीक है, गोर लगै छी पैरे में। ले ले, खुशी सर, रहो, नमस्कार। खुशी रहो, नमस्कार। ठीक है सर। एकरा पढ़बैत पढ़बैत हमहूँ ने पगला जाइए। कहै एहन सुन्दर आदमीके ई कतऽसँ ढह लेलबी बकलेलबी लए आनलकै, आ तकरा कहै जे पढ़ा दै लए, आ कहै जे जते पैसा लेबै तते। हमरा की लगतै, हम तऽ पढ़ेबै, आ नहि पढ़तै तऽ ओकर काम छै। एना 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 करै छै। आब डांसर छै कि बहोरिया छै, थाहे नहि भेटै छै। तोरा भोरे से कहि के टाइम हुआ लगल पढ़े के, तो तू कत जे से काम में तू लगल रही छी। अपने कहल गई भातो पसा दिए रा, भात पसावे लगलिए त आप कहसी। अरे ले कॉपी डॉट पेन ले। हां। रास्ता देखल हो ना? काम से गेल रही तही ना? हां, जब बकरी के जे चुमा लेत रही, मौसी मौसी कहत रही। हम मौसीए जका लगे, हम तू जेठकी तबे दीदी तू जका मौसीए लगे छी, सुन। हां। रास्ता में इने ओने कतो इने ओने ने करियन से कह दै छियो। ठीके छै। आ कुछो सुनलियो तो घुट्ठी के नीचा पर के मार ढाल देबो साहब। कथी सुनते? हां, चुपचाप जे जो पढ़ पढ़ के के आवे से ने एकरा सुनाबे। हां, मास्टर साहब के पहले नमस्कार करियन। नमस्कार। हां, नमस्कार। पैर से की हाथ से? नमस्कार पैर से करल जाई कि हाथ से? पैरे पैरे करबे त नहीं, पैर हाथ से। ठीके से। बढ़िया से इधर लबर लबर नहीं करिए, बढ़िया से पढ़ के। ठीक से। चल अभी रास्ता रास्ता। कहलियो कि भात पसा दिलियो हुआ, मार भात आलू के चटनी सु से खा लिए मुँहे में, ठीक तो? ठीक छै। रे ठीक तो जासू पड़ेला। दो दो दो। रे मास्टरवा रे, रे मास्टरवा, हम पढ़े आबि रहल छी तोरा घरी, जल्दी से झाड़ा उड़ा फिर के तैयारी रही मास्टरवा। किन्नी के लिए गिर रही बर्मा से हमरा यादे न पड़ रहल छै, हल्ला करब छियै तऽ मास्टरवा बुझै सुनबे न करै छै। अरे तोरू में आब याद पड़ गेलै मतवाल, हम मौसू हम सिया तोरा बहिन के बेटी, ये बकरी सब रहे हमरा दीदी जका, हमरा मौसू देखा इमरे घर से मास्टरवा। दीदी भात खैली? अरे तोरू में कहा से न भात न खैली, काजू किशमिश खैलिए, इना खाइए हम पढ़े जासु की। आ देखी ई बिसौनो में मुत दै छी, अहू में मुत रगड़े भाग ता। रे मास्टरवा रे, के मुँह से मुँह पोता, लेकिन इमरे घर से। अरे तोरू में हाँ आ भेट गेलै। रे मास्टरवा, आब तऽ एते हल्ला केली कि मास्टरवा उठ के बैठ गेल होतै। अरे तोरू में इमरे एगो काका भेटल रहे तो ओकरा पैर में गोर लगने रहिए। वएह से मास्टरवा के घरे चढ़ सी के दादा के दादा राजे होइए गे। अब जासिए इटा दोसर मर्दवा बैसल सी के दादा, मास्टरवा चेंज केना हो गेलै। ओ मर्दवा, ओ मर्दवा, मास्टरवा आ, मास्टर साहब पैर में गोर लगासी। और निकरो निकरो। ई सब के सब अरे साथी छे पढ़े आयल छी की हाँ ए ठीके छै। तू ओने जो ना मस्त ए, ओने बैस के हम पढ़बै ना सर नमस्कार अखनी हम इंगेज छी घर खरे जे छै से ट्यूशन फेर ज्वाइन केलियै यऽ पैसा कनि नीके आबै वाला छै की एहि दुआरे जे छै सर अखनी माफी चाहै छी दोसर टाइममे फेर भेटैत छै हेतै सर हेतै लिअ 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 ए एहि पर बैठू ने आँय हम आबै छी कनि आगाँ पिन्ने हेतै सर ठीक छै दोसर टाइम भेटै छै सर हेतै ठीके छै एहिमे बैस जा छी आरो तोरू में कते जानकार मास्टर छी तऽ बुढ़वा बाबा मर्दाबा सबके पढ़ाबे सके दादा हमरा तऽ बुझा छी एमे ओमे सब में पास करा देती गे रे मास्टर बा जोर से बोलबे तऽ मारते ओकरा घरे आयल छी ना मास्टर साहेब मास्टर साहेब रे मास्टर साहेब मास्टर साहेब कथी करे रह गेलै बुझाइ खाना उना ना खैले सरी की अच्छा कोनो बात नहीं छै ओए टांग स्थिर करू सबसँ पहिने विद्यार्थी के जे छै एने मात्र घुरि कऽ एने घुरि कऽ बैठू टांग एना कऽ कऽ एना कऽ कऽ एना कर हँ ठीके पैर में कादो लागल छी आ तऽ कादो लागल छै तऽ कल पर धोइ लेना चाही ने आ सुनू हाँ सबसे पहिने विद्यार्थी का अनुशासन के जरूरी है छै अनुशासन बहुते बड़का भारी माइन राखे छै बुझलियै कथी के अनुशासन कहै छै हम की जाने गेलियै अनुशासन में ना सब सब बैठने जेना टांग आर एना के झुलबै छलियै कहै छै मास्टर भाई हो तेना नहि बोलल जाइ छै सर यौ आ सर के अगाड़ी मिलिए तऽ प्रणाम सर यौ तब अहाँके बैसू आ तब शुरू करू पढ़ै लए ई बात सब की ठीके छै एना बात गुरु एना बात हाँ एतऽ लिख के राखू ई हाँ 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 अहाँके की सब होइए पढ़ल हमरा हमरा खाली सैया निनानमे अबै छै आरो कुछो न अबै छै आ आधा आ ई अबै छै आ आ ई ई। सैया निनानमे नहि होइ छै सैया निनानमे हमरा तऽ उहे अबै छै सैये निनानमे तऽ लिअ पढ़ियौ तऽ की सब होइए सैया निनानमे हाँ अंठानवे पंचानवे हाँ छियानवे चौरानवे हाँ निनानवे हाँ अंठानवे पंचानवे छियानवे चौरानवे एनाहिते तऽ होइते जाइ छै अच्छा ओ आदमी जे एलै से अहाँके घरे वाला रह ने हाँ हम भगवान छी उ। भगवान हमर माय कहै कि घर वाला भगवान हो सी हम सुत के उठै छी हाँ। ओकरा अगरबत्ती बार के दिखा दै छी माय कहलकै कि घर वाला भगवान हो छै ने तो ओकरा सब दिन पूजा करी तैं अगरबत्ती देखबै छै हाँ। तऽ तऽ अहाँ मुल्का पढ़ल लिखल लोक छी पतिके भगवाने बुझै छै तऽ मेन बात भाइये गेलै तऽ कथी लए पढ़बै लिखबै पढ़े पढ़े से कि हमरा शौक रह करे कि एमे ओमे सब में पास रहतू हम एमे ओहिमे नहि होइ छै एम ए एम ए पास हाँ वो है एमे ओमे सब में पास तऽ कते दिनमे एम ए पास करै लए चाहै छी 2 दिन में 2 दिनमे एम ए आ 3 दिनमे डिग्री हाँ आ 4 दिनमे पी एच डी हाँ अब बैग टांग के पांचवा दिन में चल जेबे वहाँ कतऽ जागीर करे नौकरी पाँचे दिनमे जागीरो करे लगबै हाँ मेहनत करबे ना तऽ लिए पढ़ू हाँ हमरा आधा आ ई अवश्य या लिखने छियै हम यहाँ हाँ हाँ बढ़िया से लिखल छै हाँ लिखू पर लिखू हाँ एली जबर आनी एली जी बनानी हम अपना घर वाला के हम छियै नानी है हम नानी न छियै मोके कनिया छियै तऽ और तरियमा में यह पढ़ाइ छै आ 2 दिन में हम की सब पढ़ायब अहाँके ओ से बात से बात छै रे मास्टर बा मास्टर साहेब माँ के कनिया एको बेर हुरकी न पारले का हमरा कनिया से कोन मतलब यऽ अहाँके पढ़े लियल छी पढ़ू ने हाँ एली जेबर औआ एरी जे बड़ा हुआ हम अपना घर वाला के छियै हमर घर वाला छियै मुँह बौआ है बउआ तऽ हमरा पेट में फड़ते तऽ अरे बाबा मुँह बौआ ओ मुंह बउआ। एम ए में पढ़ाई छै ई सब। एम ए में पढ़ाई होइ छै आ हाँ। ओ में ए में ई पढ़ाई होइ छै तऽ ओ में कोन पढ़ाई होइ छै? एके दिना पढ़ि लेबै सब चीज? ना। कनिया कनिया का पढ़ा तब ने याद रहत अहाँके। ले दोसर लिखू। अब 5 मिनट जाए के मन होए लगले के दादा। आ तऽ एकोटा क्वेश्चन नहि पढ़लियै, 5 मिनट आ 10 मिनट करऽ लगलियै। कितने भारी हो से पढ़ाई। हाँ, अब कथी? एली जेबर अबरी। एरी जे बराबरी। हम जे दुनिया के सबसे लबरी। हम रबरी नहीं, हम रबरी। अरे ये में हम पढ़ाए जे यार बात ले छोड़ अच्छा। ले, नहीं पढ़ू लो। ए, हम घर वाला पैसा देती तब पढ़े। अरे पैसा दे दे तऽ जे पढ़ेबै से पढ़बै ने। हमरा जी होती से पढ़बै ना। तऽ अखनी जे कहै छी से नहि ये पढ़ल। पढ़ै छी तऽ। तऽ लिखू ने। एली जेबर एवरी। एरी जेबर एवरी। आ हम जे सबसे बड़का भारी लबरी। हम सी बड़का भारी रबरी? झूठ केना बजी? हम रबरी नहीं सी दादा। ए, एना के नहि लिखै छै, फूल छापै छै। हाँ। आ दोसर लिखू। हाँ। एली जेबर अगला। एरी जेबर आगरा। हम जे दुनिया में सबसे बेसी पगला। आई तूहे पगरा सी, हम केना पागल रहबै रे? जाओ, नहीं पढ़ू, जाओ जाओ, नहीं लेबै हम पैसा। सब पंजाबे चलि जाइत रहबै हम बरू। अब जे कहै छियै से पढ़बे नहि करबै। अहीं जे मास्टर कि हम जे मास्टर? कते भारी हो सी पढ़ाई लिखाई से रहसान। जनती तऽ मर्दबा के न कथी पढ़े रह बड़े भात पसबै सकी। तऽ जाओ जाओ जाओ, आब नहि पढ़ू, जाओ। ठीके सी, पढ़सी पढ़सी। लिख, दोसर लिखू। हाँ। एली जेबर अन्ना। एरी जेबर अन्ना। हमर घर वाला कहै छलै पढ़ै से मन्ना। कहाँ मना कर कहलकै पढ़े ला? आ कहै छलै ने कहाँ देना ये बूढ़ भए गेली या नहि पढ़ छै कहाँ ने। शुरू में कहलकै, तकरा बाद कहै छै कि जो पढ़। अरे लिए दोसर क्वेश्चन। ई तऽ उहे सब पढ़बै छी जे हम साहेब दुनू पढ़ले छी से सब खाली आगा पढ़ेबे न करब। अरे लिए लिखू, पढ़ लिखू, लिए लिखू। हाँ। 0 0। 0 0। प्लस। परस। 0 0 प्लस। 0 0 परस। हीरो। हीरो, हाँ, से हमर साहेब हीरो सी। हाँ, खूब हीरो छै, पेट एते टाके छौ, हीरो भए जाइ छौ से। हाँ, धनिक सी ने, खाते खाते देवर के पेट हो गेल सी के। 5 7 टा मुर्गा एके बेर में खाइ छौ? 12 गो। 12 गो? हाँ। अच्छा। 12 गो, 12 गो खाइ सी मुर्गा। 2 प्लस 2 बराबर। 2 प्लस 2 बराबर। 4। 7। हाँ। हाँ। आ हम आइ घर में अपना बुढ़बा के देबै मारि। बुढ़बा तऽ मकैया मरि गेल, तऽ केकरा मारबै? अरे घर वाला जे कहै छी यार। आई पागल छी तू की? तऽ पढ़ावे के मतलब न आबै छौ। हमर साइये मर जेतै तऽ हम कथी करबै पढ़ी के? हम न पढ़बो, जो। अरे अहाँ कहलियै मे मे या ओहिमे पढ़बै यार। ए में ओ में। हाँ, तऽ ई एम ए पढ़ेलियै ओते काल, आब ओहिमे पढ़बै छी। कहै छी साइये मर जेतै तऽ हम पढ़ के कथी करबै? हम तऽ राँड़ बसबै के दादा। हेतै लिए एना करू। हाँ। आब जे छै ने, हाँ। आइ चलि जाउ, शुरुआते छल। शुरुए दिन तऽ एक्शन दे देली एते की। अरे अरे पढ़बै लिए पढ़बै, जे पढ़बै से पढ़ायब ने। ते ते एक्शन हो से पढ़ाई लिखाई में कोनो की तऽ टेंशन नहि जे टेंशन। आ उहे टेंशन। हाँ, लिए अखनी जाओ, अब काल्हि खिना फेर आयब साँझमे। ठीके छै। घरों में पढ़े पड़ती की? नहि तऽ घरमे भनसा करे पड़तै। हाँ। हेतै लिए जाओ। ठीक छै, पैरे में गोर लगै छी। हेतै, जाओ। कनिए कला तऽ कृष्णा पागल बनेलकै आ आब जे छै से ई कतऽ कहाँसँ आगल पागल बना देलकै, हमरा तऽ किछु नहि फुरै छै। बरू पंजाबे जेनाइ नीक जे एहन पागल सब, हमहूँ 4 दिनमे पागल भए जायब। जाइ छै कृष्णाके कहबै चल पंजाबे, नहि एहन पैसा कमबै छी।